यूं लगता है जैसे वे अपने नाम अजित और उपनाम आजाद को सार्थक करने की एक खतरनाक मुहिम पर जुटे हों अनवरत। ऐसे में उनकी नियति प्रवृत्ति यात्री नागार्जुन जैसी न होते हुए भी यात्री नागार्जुन जैसी और कुछ कुछ उनसे भी अधिक असुविधाजनक और चुनौतीपूर्ण दिखती है। अजित आजाद ने जीवन के उतार चढ़ाव को जिस शिद्दत के साथ भोगा है उसके वह एकमात्र उदाहरण हो न हो, किंतु बिरलों ने ही इन अनुभूतियों के ज्वार भाटे को उनकी तरह जज्ब किया होगा। अजित आजाद की विशिष्टता उल्लेखनीय है कि वे इन आमंत्रित अनामंत्रित त्रासदियों को भले संवेगात्मक अस्थिरता के साथ भोगते हों और फिर इसके तात्कालिक प्रभाव से अचेत भी होते हों, किंतु इसे क्षीण करने की कला भी उन्हें खूब आती है। त्रासदी के आक्रामक संघात से उभरते ही उनका कवि एक नए तेज के साथ जगता है और अंगड़ाइयां लेकर एकदम निर्वैयक्तिक निर्लिप्तता के साथ सभी प्रिय अप्रिय अनुभूतियों को साहित्य की प्रिय निधि बना देता है। हम बीच बीच में आप टीपब, बाकी बात ई लोकनि करता। और आरंभ हम एतऽ से करै छी जे मृत्यु थिक विचार के दू भाषा में अनुवाद भऽ गेलैए, छपि अंग्रेजी में आ हिंदी में। एकटा अनुवाद अंशुमान सत्यकेतु केलनि जे विमर्शी रहथि, नहि एला। एला? अच्छा, उपेंद्र जी केने रहथि। विभाजी केलखिन हेँ एकटा आ एकटा शारदा जी। पहिल सवाल सीधा सीधा शारदा जी से, अजित आजाद जी से निजी संबंध, निजी संपर्क तें ई अनुवाद भेलै, अथवा एहि पोथी में कोनो विशिष्ट बात रहे या अहाँके अंदर तक हिलेलक डोलेलक आ बाध्य केलक जे एकर भाषांतरण, की कारण छै एकर अनुवाद अहाँके लिए? सबसँ पहिले सभागार में उपस्थित सब गोटे के हमर प्रणाम। एहि प्रश्न में जे बेसिक मुद्दा छै जे हम हिनकर किताब के अनुवाद किया केलियै। हिनकर किताब हम पहिने पढ़ने छलियै हँ, हिनकर कविता हमरा बहुत पसंद पड़ै छल, लेकिन ई हमरा नहि बुझल छल जे हम अनुवाद कऽ सकै छी, कियाकि हम अनुवादक लोक नहि छलहुँ। तऽ हम ई नहि सोचने रही जे हिनकर किताब के अनुवाद करब सबसँ पहिने। लेकिन हमर जहन कि हम साहित्य में छी तऽ हम ई बुझै छियै जे अनुवादक खगता छै। अपन भाषा में बहुत नीक चीज सब लिखा रहल छै, लेकिन से लोक लगमे नहि पहुँच पबै छै, कियाकि हम अपन अनुभव कहै छी जे हम स्कूल में पढ़बै छी। जखन हम लिखै छियै कोनो कविता या शेयर करै छियै कोनो चीज फेसबुक पर या कतहु, तऽ हमर संगी सब पूछैत अछि जे सुदूर दक्षिण में मैथिली नहि बुझै छै, हिन्दियो बहुत कम बुझै छै। तऽ जहन हम ओकरा सबके हिन्दी में अनुवाद कऽ कऽ सुनबै छियै कि अंग्रेजी में अनुवाद कऽ कऽ पढ़बै छियै, तऽ ओकरा सबके बहुत नीक लगै छै। तऽ ओ तऽ हमर बात भेल जे हम बहुत बेसिक जे किछु लिखै छी से ओकरा सबके पसन्द पड़ै छै। तखन जहन हमर कवि सब, जहन अजित भाईजी सनक कवि सब के कविता अबै छै, ओ जाहि स्तर के रहै छै ओ लोक लगमे जरूर पहुँचक चाही, ये हमर विचार छै। तऽ लेकिन ई हमरा अपना कॉन्फिडेंस नहि छल, सच कही तऽ, जे हम ई काज कऽ सकै छी, कियाकि हम नहि सोचने रही। तऽ हमर भाईजी अपने कहलथि जे हम चाहै छी जे एकर अनुवाद होइ, तऽ अहाँ करबै की? ई हमरा लेल एकटा चैलेंज सेहो छलै आ एकटा प्रिविलेज सेहो कहि सकै छियै। तऽ हम एहिपर सोचलियै जे नीक बेजाय जे होइ, कोशिश किया नहि करी। जहन हम चाहै छी जहन अपन लोक वेदके या अपन संगी साथीके या दोसर आन भाषामे हमर बात पहुँचाए, तऽ हमही किया नहि शुरुआत करी। आ जे हमर प्रिय कवि छथि, अपन लोक छथि, से एकटा बात, एकटा नीक चीज लोक लगमे किया नहि पहुँचे, तऽ हम किया नहि कोशिश करी, हम किया अनका आनसँ एक्सपेक्टेशन रखबै। बेसिक प्रॉब्लम इएह छै जे हम सोचै छी केओ आर करतै, हम करबै कि नहि करबै से हम शुरुआत नहि लै छी। तऽ हम अपना दिससँ एकटा डेग बढ़ेलहुँ, से हमर विचार बात के जवाब। मने हम ई बुझलहुँ जे अजीत आजाद अप्रोच केलनि जे अहाँ एकर अनुवाद करी। अनुवाद करबाक